भगवान कते लेट भ गेलै, साँझ पड़ि गेलै, अभी तक हम आहिए छी, कविता पुगबै। आइ सुनसान चोरी में कथी कर चाहिए? हमर my बाद में लग के आयल छले, छोड़ के चलि गेली। छोड़ के चलि गेला? हां। अहाँ के घर तो बुझाय वही गांव बुझाइए? हां वही गांव में। अन्हार भेल जाय है, जाले अहाँ जबै जबै तले राति भ जायत। आ कथी करी, रसी रसी चलि जेबी। हम पुगा दू? हां केना के पुगेबी हमरा, हम चलि जेबी अपने। हे अहाँ केला डेराइ छी, हम कोनो लफुआ छोरा नहि छी, हम नीक आदमी छी, अहाँ टेंशन नहि लू, हम अहाँके पुगा दै छी। केना के पुगा देबी अहाँ हमरा? अरे बा अहाँके हम बोइ के ले पुगा देबै, हम चलि अबै। नहि अहाँ हमरा उठेबी, हमरा देह में भिरबी त हमर my बात कहती। अहाँके my कुछो नहि कहती, हम फरिया लेब। चलू सुनसान जगह पर, एक तऽ अहाँ अपांग छी, चलऽ नहि होइए। उठू। बात नहि बुझै छी अहाँ, नहि बात बुझै छियै बुझलियै। एक तऽ लड़की छी अहाँ, आ सुनसान जगह पर केना जेबै? एकटा बात कहू तऽ, अहाँ बच्चे से अपाहिज छियै? अहाँके नाम कथी है? ओना तऽ गाँव में सब नेंगरी नेंगरी कहिए, नाम है अनसा। हे कते बढ़िया नाम तऽ है अनसा, तऽ नेंगरी के ला कहिए? अहाँ गाँव के आदमी सब बड़ खराब बुझाइए। हे भगवान, सूरत एते नीक देने छह आ पान केना बना देने छह, तोरो अजीब लीला हो। अहाँ घर में आरो के सब हबा? हमर my बाबू आ हम। ए तीन आदमी मात्र? ये गाँव हबा अहाँ के ना? अब कनिए दूर। आइ नंगरी के हबा ई? हम नहीं चिन्है छी। त अपने मने ओकरा गोदी में बैठ के अहाँ चलि एलियै? हमर my हमरा बाधे में छोड़ के चलि एली। अहूँ my के लेकिन दिमाग नहीं हबा, एक त नेंगरी आ ऊपर से बाद में छोड़ के चलि एलियै। टेंशन के लै छी, हम देखलियै एकरा अकेले जाइ छी पुगा दिए। घर कोन चलू देखा दे तो। जाउ ना ई देखने है। अहाँ के नेंगरी के ला कहिए? कते बढ़िया नाम मनसा है। मसरुआ के कहियो कुछो नहीं जानलियो, जखने अबै छी तऽ उनटा नगदैया के मारि मारैया। देखी ना साँझ पड़ल जाय, ई छौरी होतिया के लेके दिया के कहने छलियै हम लऽ के अबै, छोड़ दे हमर बेटी ओहिना बाधे में रहि जाय। हे क्या छी अहाँ? उतारू हमरा बेटी के, उतारू। अहाँ के छी से पहिले कहू तऽ। हे हम के छी? हम ओकर मतार छियै, लाबऽ ला छलियै जाय ला। हाँ तो ओकर मतार छियै त अपाहिज लड़की के अकेले जे चोरी में छोड़ देने छलियै, नीक बात बुझाइया? हे बड़का भारी, यहाँ समाज सेवक नहीं बनू बुझलियै। ककरो बेटी के अहाँ कोरा उठा लेबै, लाज शर्म नहीं होइया? निर्लज बेहया आदमी कहीं के। देखू हमरा से अहाँ एना नहीं बात करू। केना बात करू? हमरा लुचा आदमी नहीं छी। नहीं नहीं बड़ सतवार्ता छी अहाँ, केना हमरा बेटी के गाय छोड़ी गाय कोरा चढ़ तोरा बड़ सक छलुआ लागल गाय। कला मार छी गाय? देखियौ ना हम जाइते छलियै लाबला के बीच ने एकरा कोरा पर बैठ के एलै। त तू ओत गप में लागि गेल छी त नहीं लौतै? कत छलियै गप में लागा, सरधुआ अपने तो मार करऽ लगले, हम मारले हन निमन से हमरा। ए अहाँ सबके जे मन होए ना से करू, हम एकटा इंसानियत के फर्ज मात्र निभेलियै बुझलियै। हां जाउ निकलू एहिया से। इंसानियत के बोथी बनैया ई इहे छौरी है, एकरा मार के कुतिया कहै जा। देख एकरा कथु नै कहि सकै छी तू, त ठीक नै हेतौ। मसरुआ जे हो हे जे तोरा चक्कर में होई। हमरा चक्कर में कथि होई गे? साथ तू रेख देख करबे ने कर छी। हां तोही बार रेख देख करै छी। बड माया आबे त कोरा उठा के लके जाही ना। त कोरा ने उठा के कोरा पर चढ़ा के शौक छले से त पूरा कइए लेलकै। केहन भ गेलै, खाली पैसे के लागी मरते आ काम धाम नै करते ओकरे कोटा। या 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 सुनै छियै, उड़ि गेलै उड़ि गेलै चढ़वा मुंगरी रहते त मारतियै यखनी धैले मुंगरी। एकरा कारण से हम नहीं गेलियै। कथी सब कहै छलो छड़ा गए? कहाँ कुछो कहलक त अपने मुने कोरा ल लेलक। आँय दूर करौनी छ त दूर करौनी, बापो से मार खियो आ समाजो से थूक फेक। त राति भेल जाय छले तू नहीं आयल छले। त हम एलियो घास धरला, तोहर बाप जे हो से बाप हमरा संगे लड़ऽ लगलौ, ओही में झगड़ा में लागि गेलियै, तै दुआरे लेट भ गेलियै। त अबिते छलियै उ छौंक हो लागल कतऽ कहाँ के कोन छड़ा छलैया नहीं छलैया, हमरा त फुटले खने दरियरबा सोहाइया। भौजी भौजी ए सुनू ना, कथी करै छी घर में? कहू ना। कहलियै अठीबा के कथी पढ़ने लिखने रहै छी अहाँ? बियाह करा नहीं दियौ? बियाह करा दियै? हाँ। कतऽ करा दी बियाह? कथी यहाँ लड़की देखने छियै? लड़की देखा के बात नहीं, हमरे छोटकी साइर है ओकरे से करा दियो। आइयै यहाँ त एक आठी से छोट छियै आ यहाँ कहै छियै से हम अपना छोटकी साइर से बियाह करबेबै। अहाँ के साइर त पिहुआ सन के ओकरा से बियाह करबा दियै? अरे पिहुआ नहीं सारे तू एतबे करबो रहै छै कथी? हैं दिमाग न तोरा? अपने छोटे में बियाह कर लेले हमरो बियाह कराबे छै साइड से। नहीं एहन बात नहीं भैया, हम कहलिए भैया को कुमार है त अपना साइड जरे बियाह करा दे छियै। तोहर नाम गोलगप्पा नै, तोहर नाम ना घर जोरन दास रहक चाही, बुझले? निकल से। त ठीक बात कहि हब, नीक बात कहै छियै। बुढ़ा जेबा तू हमरा साइड जरे बियाह कर ला। निकल, अपना घर वाली के निक से राख नहीं सकी है, भाषण करी पता है ओकरा दिया। हमर साइड बड़ बढ़िया है, कहला बियाह नहीं तन पछतेबा तू। हाय बड़ नीक हब त जाऊ ना अहाँ अपना साइड जोर अपने क लेब सुंदरता है। अहाँ केकरो बात नहीं सुनू, पहले हमरा पढ़ लिख दिया, नौकरी कर दिया, तै के बाद बियाह के बारे में सोचबै। एक पे एक लड़की मिलतै। हां ये बुआ हम कहां धरफराइ छी बियाह करला, ओकरे सबके बात पतियाइ छै निकम्मा सबके। या अच्छा भौजी लाओ खाइ ला। अंसा हां भैया अंसा तोहर माय ना घरे नहीं है, चल न घूम के आबै छी। घूम? हां वो दिन जका छोड़बी त नहीं? गिन नहीं छोड़बौ। चल सच्चे सच्चो कहै छियौ, तोरा त विश्वासे नहीं होइत रही। से my गायर पड़तो ना फेर। चल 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 जल्दी पकड़ ना, चल हे नहीं त माई देख देतो त नहीं जाई दे तू पट घर। चल अंसा अभी तक त नहीं गेल। चल करब नै कतबो कुछ होतै त केनाइ नै छोड़। बेटिया हमर की दोसर के मन तमसा के धो दैया। बेटिया बे कतऽ गेले? ज्ञानेंद्री छौरी उड़ मारने होते, ये ककरो काम ना, ये छौरी सुखिया के काम है। ये हमरा बेटी के घुमावला ल गेला आ एकरो कहले नेंगरी के नहीं जइहे त ये टांग हाथ नहीं, टांग हाथ है हाय नहीं आ जाहे घुमाला। गे बबुआ समझ में नहीं आबिया, हमर दिल कुछ और कही है, दिमाग कुछ और। क्या दिन हो गेलै लड़की के देखला तैयो ओकर चेहरा हमार नजर के सामने से हटबे नहीं करी। मन हुए कविता देखूं, पता नहीं क्यों। चल ना हाय बहुते लेट भ गेलो। My हो तो हमरा खोज मारे बस्ती हमरा पर तोर my. अब कनिके दूर तो चल। ए नंगरी जा जा, सॉरी हम अहाँ के नाम बिसरि गेली। केना छी? ठीक छी, अहाँ केना छी? हमहूँ ठीक छी। अहाँ फेनु चोरी में आयल छी ना? या हम अपना साथी चेरे घूमल आयल छली, अब जाइ छी घरे घूम लेली। जाइ छी? चल ना लेट हो गेल। हम बात करै छियै। ओइ दिन अहाँ के my त बात नहीं कहलक। गई हम जाइ छियौ, तोर my बजतौ। अच्छा जो ना, नजदीके में छी, चलि घूम जो। होते हे घरे पुगा देबी के? होते पुगा देबे। कहू हम कई दिन से चोरी में आबै छी के अहाँ के देखबे नहीं करै छलियै। हम बेसी नहीं जाइ छी बाहर के, घरे में रहै छी। हां नहीं जाब, अहाँ के अवस्था त बाहर जाय वाला नहीं हवा। तो बुझते छी। हां पढ़ाई लिखाई नहीं केने छियै? पढ़लियै 8 क्लास पास केलियै, तकर बाद माय नहीं जाय दिए लगली। हे बेकार में अहाँ के पढ़ाई छोड़ा देलक, पढ़ती त आरो निमन रहती ना। हम पढ़े के कथी करबै? ए अहाँ बहुते कुछ कर सकै छी, अहाँ के पता नहीं हवा। केना यो? अरे बा अभी त सरकार त अपांग सबके लागि एते चीज क देने है, कतो जॉब मिल जायत अहाँ के। हमरा थोड़े शादी विवाह करे के हबस। कैला अहाँ शादी विवाह नहीं करबै? हमरा से के शादी करती? हे भगवान, अहाँ एते सुंदर छी, अहाँ जोरे शादी करला त क्यों तैयार भ जतै? एहन मजाक नहीं उड़ाओ हमर, बुझलियै? हम मजाक नहीं करै छी। हां त सच में अहाँ बहुते सुंदर छी, अहाँ के विश्वास नहीं होइया? सुंदरे भेला से कथी होय? आई जकरो जोरे बियाह करबै तकरो जान के जवाल भ जेबै हम। केहन बात करै छी, हमर बस चलो ना त हम यहाँ से बियाह कर लेब। चुपू। सच में बियाह करबै हमर जोरे? देख कहि दै छी एहन मजाक नहीं करू हमरा से। अच्छा अहाँ के मजाक लगी होत, लेकिन कतो न कतो हम सीरियस छी। केना? केना केना पूछै छी? जहिया से अहाँ के देखली ना, दिल और दिमाग में हमेशा वही रहै छी कि मन होय कहिया अहाँ से बियाह कर लेती। हे हमरा सन अपांग जोरे शादी क क अहाँ अपन जिंदगी बर्बाद नहीं करू। देखू जिंदगी बर्बाद होते कि आबाद होते वो हमारा बढ़िया जगह पता है। हरदम डोबे पड़त हमरा। कोई बात नहीं, हरदम अहाँ के बेके घुमब हम। से थोड़े होई। लू त मखन जाइ छी। जाइ छी? My पिताइत होते खोजैत होते जाइ छी। जाइ छी। बात करू ना, लेट भ गेलै। जाइ छी त एकटा बात सुन लू, हम अहाँ से बहुत प्यार करै छी, I love you. Ansa सुन लू, यदि अहूँ हमरा से प्यार करै छी त काल्हि अहाँके इंतजार रहत, हम अहिए इंतजार करब, जवाब चाहिए हमरा। ल बाय, एकर बाय त कहि दू। नहीं कहब, जाओ। ये ऊपर उठाबियौ ना। दबाई तो साड़ी के चक्कर हम रह गया फसल खाली। छोड़ दही। हम छोड़ देता। पजर खसुआ कहीं के एगो टहल ने करत आ झूठो के शान देखबैत रहत हमरा। जना बुझा अपना तते बड़का काम करे सारी के लके काकी हां कन्या कहली पैसा दू ना कन्या हे हे तोरा कते जरूर बेगरता लागि गेल। हे बु त जरूरी है तै दुआरे कहै छी। देख अखनी हमरा लग में पैसा नहीं है, कनिका मनिका है हाथ में त रखने छियै काम से। अगिलका महीना में हमरा बेटी के ढौआ छूटे है ना, तब ओ ढौआ लऽ के तोरो दऽ देबा आ हमरा काम खाली कान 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 काने में का बनबैत रह गई तोरा जोरा पड़ै है। हां हमरा कैला जोरा पड़तै? बेटिए के पैसा लऽ के छहर महर करै छी आ भऽ गेलै।